अखन आबि कऽ नेपालक राष्ट्रपति रहि चुकल विद्या देवी भण्डारी फेरसँ चर्चाके शिखर पर छथिन। नेकपा एमालेके सक्रिय राजनीतिमे घुरऽके तैयारीमे रहल विद्या भण्डारी अखन चर्चामे छथिन। ओना ओ नेपालके राष्ट्रपति पदमे 7 वर्ष रहि कऽ 2079 साल फागुन 29 गते शीतल निवाससँ विदा भेल रहथिन। ओना राष्ट्रपति रहैत कालो ओ बहुत बेसी चर्चामे रहैत छलखिन। नेपालके पहिल राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव तत्कालीन प्रधानमंत्री पुष्प कमल दाहाल प्रचण्डके एकटा निर्णय जे रहै तत्कालीन प्रधान सेनापति रुक्मांगद कटवाल के हटाबऽ के निर्णय के अस्वीकार केने रहथिन। रामवरण यादव जाहिठाम कार्यकारी प्रधानमंत्री के निर्णय के अस्वीकार कऽ कऽ चर्चा में आयल रहथिन, ओही समय में कार्यकारी प्रधानमंत्री के जे 2077 साल आ 2078 साल में संसद विघटन करऽ के निर्णय के सदर कऽ कऽ विद्या देवी भंडारी विवाद में सेहो आयल रहथिन आ चर्चा के शिखर पर सेहो पहुंचल रहथिन। अखन आबि कऽ फेरसँ हुनकर चर्चा भऽ रहल छनि जे ओ एमाले के सक्रिय राजनीति में घुरऽ चाहि रहल छथिन, जाहि के बाद में एमाले भीतर के राजनीति में अखन तरंग उत्पन्न भेल छै। किछु गोटे कहि रहल छै जे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली विद्या देवी भंडारी सक्रिय राजनीति में घुरैत से नहीं चाहै छथिन, मुदा एमाले भीतर के किछु तबका छै जे विद्या देवी भंडारी के सह दऽ रहल छै राजनीति में घुरऽ के लेल आ हुनका प्रेरित सेहो कऽ रहल छै। मुदा एक किसिमसँ देखी तऽ संविधान आ कानून विद्या भंडारी के सक्रिय राजनीति में घुरऽसँ नहि रोकै छै, जखन कि एकटा एहनो कहल जाइ छै जे नैतिकता के आधार में आलंकारिक राष्ट्रपति पद पर रहि चुकल आलंकारिक राष्ट्रपति पद पर रहल व्यक्ति के फेरसँ कोनो कार्यकारी पद में जेना प्रधानमंत्री या ओहिसँ नीचा के पद में नहि घुरबाक चाही से भावनात्मक तर्क रहैत आयल छै, मुदा कानून आ संविधान एहिके लेल नहि रोकै छै। कि ई बाहरो के देश सबमे एहन उदाहरण छै आ किछु अपनो देशमे छै एहन उदाहरण, ताहि पर सेहो चर्चा करब। नेपाल के पहिल नागरिक प्रधानमंत्री मातृका प्रसाद कोइराला अमेरिका के लेल राजदूत बनल उदाहरण नेपाले में छै, जखन कि विश्व के अन्य अन्य देश सब में सेहो एहने उदाहरण सब छै। बेलायत के प्रधानमंत्री पद में वर्षों रहि चुकल डेविड कैमरून ऋषि सुनक प्रधानमंत्री रहल समय में विदेश मंत्री बनल रहथिन। अहिना श्रीलंका के जे बात करबै तऽ श्रीलंका के जे आर जयवर्धने आ बांग्लादेश के शेख मुजीबुर रहमान संग सेहो एहन अनुभव रहल छै। रूस के राष्ट्रपति जे छथिन अखन व्लादिमीर पुतिन, तहिना टर्की के अखन के राष्ट्रपति के संग सेहो एहने अनुभव छै। तहिना जे बात करबै तऽ ऑस्ट्रेलिया के पूर्व प्रधानमंत्री केविन रड अखन अमेरिका के लेल राजदूत छथिन। अर्थात आलंकारिक राष्ट्रपति पद में रहल व्यक्ति के अन्य अन्य देश सबमे सेहो संविधान वा कानून नहि रोकै छै ओहिसँ नीचाके पदमे आबऽके लेल, मुदा नैतिकताके आधारमे प्रजातांत्रिक देश सबमे ई कहल जाइ छै जे राष्ट्रपति रहल व्यक्ति वा प्रधानमंत्री रहल व्यक्ति ओहिसँ नीचाके पदमे नहि जेबाक चाही। मुदा विश्वके बहुतो देश सबके जे बात करबै, जेना रूस के बात करबै, टर्की के बात करबै, बांग्लादेश, श्रीलंका, एहन देश सबमे दर्जनों उदाहरण छै जे बड़का बड़का कार्यकारी पद पर आलंकारिक पद पर रहल व्यक्ति सब सेहो राजदूत ओहिसँ नीचाके मंत्री पद लऽ कऽ सेहो रहल उदाहरण सब छै। एहनमे देखल जाय तऽ एमाले के सक्रिय राजनीति में पूर्व राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी के घूरऽ के जे मनोकांक्षा छै ओहि के संविधान वा कानून नहि घेर सकैया। ई कोनो नया इच्छा नहि छै, विश्व के लेल सेहो कहि सकै छी। यदि एहने अवस्था रहलै तऽ विद्यादेवी भंडारी के प्रधानमंत्री बनऽ के वा एमाले के अध्यक्ष बनऽ के इच्छा के पूर्ति के लेल एमाले भीतरेसँ समर्थन अखन तऽ आबिए रहल छै। आ आबऽवला दिनमे एहन भऽ जाय तऽ कोनो चकित बनाबऽवला निर्णय नहि हेतै। ओना जे देखबै तऽ पूर्व उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन माओवादी केंद्र के उपाध्यक्ष पद में घुरि चुकल छथिन। ओहो 7 वर्ष धरि नेपाल के उपराष्ट्रपति पद में रहि चुकल व्यक्ति छथिन। जाहिके बाद में ओ किछु वर्ष के बाद में ओ माओवादी के राजनीति में घुरऽ के प्रयास केलखिन। हुनका कार्यकर्ता सबसँ नहि कि प्रचंडे से समर्थन प्राप्त भेला के बाद में अखन आबि कऽ ओ माओवादी केंद्र भीतर उपाध्यक्ष पद प्राप्त केने छथिन आ ओ सक्रिय राजनीति में घुरियो गेल छथिन। मुदा अखन आबि कऽ नंद बहादुर पुन के वरीयता की हेतै, किया तऽ ओ उपराष्ट्रपति रहि चुकल व्यक्ति छथिन, हुनकर वरीयता की हेतै ताहू विषय में चर्चा चलि रहल छै। अखन के जे वरीयता क्रम के बात करबै तऽ प्रचंड तऽ भइए गेलखिन 1 नंबर में, आ ओहिके बाद में वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ दोसर वरीयता में छथिन आ कृष्ण बहादुर महरा तेसर वरीयता में छथिन। तऽ एहि हिसाबसँ देखल जाय तऽ नंद बहादुर पुन के वरीयता 4 नंबर पर रहत, माओवादी स्रोत के दावी छै। आइ ओना चर्चा करै छलहुँ हँ जे राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी की नंद बहादुर पुन के नक्शा कदम पर चलैत फेरसँ एमाले के सक्रिय राजनीति में घुरथिन आ आबऽवला दिन में एमाले के अध्यक्ष पद के लेल दावेदारी प्रस्तुत कऽ सकै छथिन।